गौरी दौड़ी दौड़ी कहथिन हे मोर भंगिया रूसल जाय। गौरी दौड़ी दौड़ी कहथिन हे मोर भंगिया रूसल जाय। भंगिया रूसल जाय बौरहवा रूसल जाय। भंगिया रूसल जाय मोर बौरहवा रूसल जाय। से गौरी दौड़ी दौड़ी कहथिन हे मोर भंगिया रूसल जाय। कार्तिक गणपति झगड़ा केलन आपस में दुनू भाई। कार्तिक गणपति के बाप कहने रही जे दोकान जाके कनी तेल मसाला सब आनि दिअ ग, से बिसरि गेलियै? 5-7 दिन पहिले तऽ सब किछु आनि देने रही, खत्म भऽ गेल। आ एखन चलाउ कहुना। अपना अहाँके जे बिना तरुए आ कि चहटगर तरकारी बिना जे ससरैया ने तऽ खत्म नहि हैत। तहन लाउ किछु रुपैआ अहीं दिअ, आनि दै छी। हम कतऽसँ दिअ अहाँके? हमरा कहियो आइ तक धरा देलहुँ हन रुपैआ जे कहै छी? अरे निकालू ने कौशल्या अपन। आइ 29 तारीख बीतिए रहल छै, 2 दिन के बाद पेंशन आबि जायत तऽ दऽ देब। हमरा कतऽसँ कौशल्या आयत आ कतऽसँ ओहिमे पाइ रहत? कहियो आइ तक हमरा देलहुँ हँ धर? शौख लगले रहि गेल जे कहियो हमरा पाइ दितहुँ हाथके आ कहितहुँ जे कनि लिअ 100 टका आ चूड़ी सब पहिर लेब जाकऽ, सेहो शौख लागल रहि गेल। कहियो नहि केलहुँ अहाँ से सब। हे साहेब, ई डाक विभाग के नौकरी ने तेहन दरमाहा आ ने कोनो घूस के गुंजाइश, कतऽसँ हम आनि दैतहुँ? तहन कहाँसँ अहाँके एते शौख पूरा करितहुँ? करै वाला सब की की नहि करै छै। ई कहू ने जे अहाँ तऽ छलहुँ हेँ आसकत्ती, तऽ अहाँसँ किछु आओर भेबे नहि कयल। ये एक तऽ डाक विभाग के नौकरी में भरि दिन डाक सब में उलझल थाकल हारल देह झमारल एते असोथकित भऽ जाइ छलहुँ जे तकर बाद कहाँसँ कोनो दोसर किछु उपक्रम करितहुँ हम। माय बाप के दुलरुआ बेटी रहिए, जे मुँहसँ खसै छलै से तुरंत पूरा होइ छलै। लेकिन जहियासँ एहि घर एलहुँ हेँ सब दिन खलरिए ढुकल रहै छी। तऽ कहै अहाँके माय बाप एहन छलथि हेँ तऽ करा दैतथि कोनो डॉक्टर इंजीनियर सँ बियाह, किया एहि डाक विभागक नौकरी करे वाला संगे करेलथि? ई हे खबरदार जे हमर माय बाप पर गेलहुँ तऽ। उचित कहने घर झगड़ा आब केना भकभका के लागि गेल। गृहस्थक घर में अन्न पानि रहै छलैया, लेकिन बाकी सब चीज के कनि दिक्कते रहै छलैया। जहियासँ कुसियारक मिल सब बंद भेलै तकर बाद से सब चीज के तरफदूत भऽ गेलै। तहन तऽ जे भाग्य में भेटल तकरा सहजता से स्वीकार करू। ई बात बात पर बापक जमाना के ठेसी किया है? किया ने? आइ से 30 साल पहिलुका जमाना में हमर बाप 50,000 टका में सरकारी नौकरी वाला बर किनने रहथि। ओ की जाने गेलखिन जे सरकारियो विभाग सब में भेद होइ छै। अरे my बाप के तऽ कर्तव्य बनै छै जे जै लड़का से अपन बेटी के बियाह करबैया तकरा नीक जकाँ निजगुती भाँज लगा लिअ। हे आब तेल मसाला आनि कऽ दै छी कि नहि? एहि वक्त होथी सब भोजन नहि ने बनै छै। आइ आलुए सन्ना चला दियौ, हम खायमे सोन छी, जे देब सब खा लेब। एह बड़का सोन छथि, अपन बड़ाई केलनि पदनोदाय। से तऽ छिहे की। ई कहू ने, जाबे अपना तेल मसाला दऽ कऽ चटगर मटगर खेनाइ नहि भेटैया ताबे अपना अन्न नहि धसैया। हैं चिलका लाथे चिलका। हे आब हमरा ज्वर उठल जा रहल अइ, अहीं जकाँ हमर जी लड़ लड़ नहि करैत रहैया। आउ ना आइ हमर एकादशी अइ, हम तऽ कहब अहूँ एकादशीए कऽ लिअ। हे, अहाँ तऽ साक्षात अन्नपूर्णा छी। हे, कोना कोनो न कोनो जोगाड़ से किछु चला दियौ ने एक दू दिन। ऐं यौ, आब हमरा कोन दिक्कत जे हम दुख काटब? बेटी डॉक्टर, जमाय डॉक्टर, पुतोह इंजीनियर आ बेटा MBA, आब हम कथी लए दुख काटब? ये अरे संतान सबके जीवन बड नीक अछि, एहि बातक संतुष्टि अछि, से की कम अछि? आइयो बहिन दाइ हमरा कहै छली जे यै कनिया, आब तऽ अहाँ दुनू हाथे रुपैआ गीजैत हैब, आब किया ई पुरना धुरना नुआ सब पहिरै छी? अहाँ की कहलियै? की कहितियै, ई जे ओ सब तऽ पूछैत रहैया जे जरूरत छौ तऽ कह, रुपैआ पठा देबौ, मुदा घरे वाला छथि अयाची मिश्र के अवतार। ये साइल, ये आइ ओकरा सबसँ पाइ रुपैआ लेबऽ लगबै तऽ अपन बेटा की बेटी तऽ नहि किछु बाजत, लेकिन काल्हि भऽ कऽ हमर पुतोह आ कि जमाय किछु बात कहि देलथि तखन केहन मोन भऽ जायत से नहि बुझै छियै? अरे संतानो सब लगमे इज्जतसँ रहबाक प्रयास करू ने। आइ अपना सब लगमे पेंशन काफी अछि। यौ, जखन ओहि संतान सबके अपन पेट काटि काटि कऽ ओहन बनेलियै आ ओ सब जहन पूछिए रहल अछि जे किछु जरूरत हो तऽ कह, तऽ ओकरा सबसँ यदि किछु लैए लेब तऽ ओहिसँ की इज्जत चलि जायत? से बात नहि छै, ई तऽ सौभाग्यक बात अछि। हँ, लेकिन यदि ओकरा सबके देबाके इच्छा छै तऽ सीधे खातामे किया नहि ट्रांसफर कऽ दैया? पूछैया किया? से कहियै जे खातामे दऽ दहुन, मोन होइ छौ तऽ। माँगि खायब मरि नहि जायब। बुझै नहि छियै, दूध पीबा बच्चो जाबे कनै नहि छै ताबे माय दूध नहि पियाबै छै। अरे ओ सब दूध पीबा बच्चा नहि छै। अब भऽ सकैया हमरे सबसँ ओकरा उचित संस्कार देबऽमे कतौ कमी रहि गेल हेतै। हँ, सेहो ठीके कहै छियै। हे सुनू ने। की कहै छियै, बाजू ने। निकालू ने किछु रुपैआ अपना लगसँ। हमरा लग कतऽसँ आयत? आब तमसाउ नहि हमर मोन। से मानि नहि सकै छी। 35 सालसँ हमरा जिंदगीमे अहाँ जहिया अयलहुँ आ जहिया कहियो हमर जेबी जीरो बैलेंस भऽ जाइए, अहाँ निश्चित रूपसँ अपन किछु ने किछु बचायल कौशल्या लऽ कऽ ठाढ़ रहै छी। निकालू ने। हे भगवान, नहि अछि तऽ कतऽसँ दिअ पाइ? गाय के दूध नहि निकलतै तऽ लोक बड़ा दूहऽ लगै छै की? मुदा मिथिला के नारी रूपी कामधेनु गाय हमरा लगमे अछि। जहिया कहियो हमरा कोनो एहन अभाव होइए तऽ अहाँ हमेशा सबल भऽ कऽ हमरा लगमे ठाढ़ रहै छी। ये निकालू ने, पैंचे दिअ। एखने पेंशन आयत ने तऽ दुगुना कऽ कऽ दऽ देब। हमरा कतऽसँ आयत जे हम दऽ देब? कहियो हमरा देलहुँ हेँ? जहिया कहुना कहुना कऽ कऽ दू पाइ जोड़ै छी सेहो अहाँके खलरी ढुकल रहैया, कोनो ने कोनो बैबे, एहि बैबे नहि ओहि बैबे हमरासँ लैए लै छी। कतऽसँ दिअ? सबटा ओहि भुरारीमे बिलहि गेल, एकटा नाकमे बुट्टो नहि अछि। हे चुप रहू ने, एना किया नेप चुआबऽ लगलहुँ? कहलहुँ ने ये नाक में के कहे, अहाँके कान में बाली आनि देब, खूब सुंदर झुमका आनि देब। अरे एखने मनखब वाला पाइ अबै वाला छै, अरे सबटा पूरा भऽ जायत। हे निकालू ने किछु रुपैआ। अच्छा ठीक छै, लेकिन हमर एकटा शर्त रहत। अरे अहाँके सब शर्त बिना सुनने हमरा मंजूर अछि। तऽ हम अहाँके 500 टका दै छी, 1000 देबऽ पड़त। मंजूर अछि। दुनिया में कोनो एहन साहूकार अहाँ सबके नहि भेटत जे एहन सूद लैत हैत। की कहलियै? मंजूर अछि, सब मंजूर अछि। अरे कोन पाइ हमर, कोन पाइ अहाँके? अरे जे किछु आनै छी हम सबटा अहीं लगमे नहि रहत। अरे घी कतऽ हरायत राही दालिमे, लेने आउ। किछु जरब के गंध अबै छै जेना। अरे छोलनी हाथ में देखै छी कि चढ़ा के एलहुँ हेँ। के my गे my, साग चढ़ा के आयल रहियै, सबटा जरि गेल हेतै। हमरा गप में ओझरा के जरा देलियै ने साग। अब लिअ, अहू में हमरे दुख, अपने बिसर घोर छी से नहि। हे महादेव शिव हो उतरब पार कोने विधिना, कोन विधना शिव कोन विधना हो शिव उतरब पार कोन। सबटा साग जरि गेलै। लिअ, कोनो विधिए जोगा के रखने रही आ ऊपर अहाँके नजर रहैया। अरे जकरा भगवान धर्म पत्नी के रूप में साक्षात मिथिलानी देने छथिन, हुनका लग में तो साक्षात सीते छथिन ने, ओकरा कथी के अभाव रहते। हाँ, खाली मौगिए सब सीता बनल रहो ने आ पुरुष सब रावण। ये रावणों के यदि सीता से संगत होते तो ओहो मर्यादा पुरुषोत्तम भ जैता। छोड़ू छोड़ू, बड़ भऽ गेल आब पद बढ़ाइ। जाउ दोकान से सामान सब आनि दिअ ग, आ कनि मोटका बेसन सेहो लऽ लेब, ओकर बड़ी नीक बनै छै। अरे जे आज्ञा देवी, हम इएह गेलहुँ और इएह एलहुँ। हे झगड़ा नहि, कनि रगड़ा भऽ जाइए हमरा सबमे, मुदा अभावोमे सुखी जीवन जीबाक रास्ता सेहो इएह हमरा देखबै छथि। आ दुनू गोटा मिल कऽ जे किछु विचारै छी से नीके होइ छै। कि अहूँ सबके अहिना होइए?